अबियौ यौ, एतऽ अबियौ। केम्हरो दाउ ने, केम्हरो दाउ ने। जरै छै ओ। हाँ, छोड़ि दियौ। अहाँ कॉल जोड़ के कहियौ, यथा विहितम। शुभे तिथौ शुक्ले पक्षे दशम्याम तिथौ मम कुमारस्य नाम लियौ। उपनयन होम कर्मणि आके गोत्र अस्य गोत्रोत् उत्पन्न श्री नाम हाथेन त्वामहं वृणे। हिनका हाथ पर दियौ। अहाँ कहियौ ओम वृणोपत। कल जोड़ के कहियौ यथा विहितम कर्म कुरु। अहाँ कहियौ ओम कर्माणि। आब यति पैघ कार्य मम कुमारस्य उपनयन कर्म निमित्तक गोत्र बरुआ से कनि दक्षिण देखी ने, एहि पर बैसा। सबसँ पहिले दक्षिण हुए सरकार, दक्षिण हुए। पहिर लही ने तऽ बन्हा कन्हा पर दिया। एना कऽ देबै, फेर रिकॉर्डिंग होइ छै। ओ फिर आचार्य पढ़ियो, ओम तस्य ब्रह्म चारदशी। फिर बरुआ कहे ओम भवतः। फिर आचार्य पढ़ियो, ओम जो सौरभ एमहर ताक। आब बाबा, ए बाबा, आब हमर शुरू लिअ, शुरू। हँ, शुरू लेलहुँ, चलू। ओम ओम प्रजापतये स्वाहा। मने कहियो एक बार एहिमे दियौ, एहिके बाद ई एतऽ राखू। स्वाहा। पार्टी में दियो, शुक्र बनाओ। इदम प्रजापतये। ओहिमे नहि, एहिमे। फिर ओम ओम इंद्राय स्वाहा। इदम इंद्राय। फिर ओम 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 स्वाहा। स्वाहा। ओम भुव स्वाहा। भुव स्वाहा। इदम भुव वाहिनी तमः शोषु चानो विश्वा देखा वंशी प्रमु मुनमक स्वाहा। आई पर दियो। आब ओ चुगली में दियो, इदम वर्णाभ्याम। फिर ओम स तन्नो अग्ने भमो ने दुष्टो दुष्टो अस्या एधि स्वाहा। इदम मग्नि वर्णाभ्याम। विश्वे मुंचन्तु मरुतः स्वाहा। आब ओहि चुगली में सकेने रहू, सका दियौ सब आदमी। और ओम उदुपम वरुण पार्श मध्यमम धामम विश्व मयद्वं तथा अथा वा वा मादितम वरुणाय। फिर ओम प्रजापतये स्वाहा। इदम प्रजापतये। फिर ओम अग्नये सुस्कृते स्वाहा। इदम अग्नये सुस्कृते। सबके आयल हेतै 10 रुपया, 20 रुपया, 10 रुपया, 5 रुपया, 12 रुपया आयल हेतै, 11 11 तब कहक ने देतै। आने चलिए, तीन जल लिया सब, तीन जल लिया, तीन जल। हँ, प्रतिष्ठा। इदं पूर्ण पात्रम अहं सम्प्रददे। चुगली पर दियौ, चुगली पर। हरि अवधि ने उमर का जे कहानी भेलै चौधरी के भेलै के बात बड़का पाक दियौ, बड़का भेल यौ। अपन प्रणाम करियौ। फिर आचार्य कहत ओम आपो शांत, फिर बरुआ कहत ओम।